अरे बाप रे बाप रे, जजमान से बुला के ले जाता है और क्या ना क्या खिला देता है कि बाबा को बर्दाश्त नहीं होता है। बाबा का मशीन अब उतना तगड़ा है नहीं, यहीं पर झाड़ा फिर लेता है। हाँ, अरे अरे पानी का बोतल कहाँ गया? अरे किधर गया पानी का बोतल? अरे यही पकड़ा गया। अरे मुड़ी फट गया रे, रे मुड़ी फट गया रे। आ, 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 अरे अरे मर गया रे, रे बच्चा बचाओ रे, रे हमरा गर्दन फंस गया। अरे अरे बाबा मर जाएगा। अरे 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 बचा दो रे, रे बच्चा, अरे कोई है रे भक्त लोग, अरे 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 बाप रे बाप, अरे बचा दो, बचा दो। आ आ आ आ आ लगता है बाबा, बाबा मर जाएगा। जोर लगैले, जोर लगैले ऐसा। कहियो गाछी वृक्षी में नहीं आवे छै तो सब ना? हां, गाछ सब त देखै छी सब शीशो के पर काट के ल गेल छै, या पातरे पातरे छलिए सब ले गेल छौ। देखियो त सब काट के। ऐसे नहीं त हमरा सासुर में बाप रे सब देख रेख करै छै नीक जकाँ, नया नया कलम उलम। बौआ रे सुगर जकाँ आवाज आबै छै दीदी। सुगर जकाँ रे रे बौआ रे, कोनो माल जाल छै की की छै? देखी ने दीदी, चल देखै छी त भैंस जकाँ बुझा, कोनो भैंस भैंस फंस गेल छै ना की? भैंस छै ना कथी रे मेरे? इमरा हम अरे बता ना बता, अरे मानुष छी बुझा छै गे मां के रे। वे छिनरा बुढ़बा पंडित बाछी बाबा नहीं छौ? हां हां हां, हां, जे मौगी छौरी के छेड़ते फिरै छै। अरे बच्चा बंझर में बौआ अरे कौन बोल रहा है? छै एकर माथे में अटक गेल छै घेट, देखी ना तू अपने कन। अरे अरे बड़ा भला होगा क्या रे? करनी है तेने भोग भोगै छी बाबा, छिनरा बाबा। अरे हम बाबा है रे, हम छिनार तिनार नहीं है। छिनार नहीं है, कैसे फंस गया उसमें? बाबा रे रे घेट छिलाल जाय छै, छिलाल जाय छै, एकरा हम बढ़िया से छिल देबै ना सार बुढ़वा। जा दही ना, छोड़ दही ना, छोड़ दही ना, फंस गेल सब हमर गांव के मर गया रे। आबे छै लेटिंग करे सब के प्रेस करे छै। देखी त ना ना छै रूप रे बाबा के लंग किया बचै? अरे बाबा पिछड़ा पिछड़ा रे, छोड़ दे, छोड़ दे सार निकाल दे ना के सब खोल खाल दे ले, सिम करने सिम भरने निकाल दे ना। नहीं रह दियो, निकल जाते तो साला साफ साफ दे देते हमरा। तू को भला नहीं होगा और भला कर देलो हम करै छिए। बाप रे हमरा से नहीं होय छै बाबा, माफ करिया हमरा तो। बाबा पिछवाड़ा के निकाल देलियो कनी। अरे अच्छा निकाल दे छी। अरे हमर सब गांव सब के छोरी मोरी सब के साला बहुत अथी करे छै। भगवान भला नहीं करेगा रे। आ आ आ आ आ आ आ दर्शक बंधु नमस्कार। ये जो वीडियो हम लोग बनाते हैं समाज को जागरूक करने के लिए वीडियो बनाते हैं, तो इसे किसी जाति या किसी धर्म से जोड़ कर ना देखें। आप लोग सतर्क रहे और सावधान रहे।